नमस्कार हमर मैथिलानी बहिन सब। आइ हम अहाँ सबके साँझ पाबनिक विधि विधान आओर हुनकर अरिपन बता रहल छी। ई साँझ पाबनिक अरिपन अछि। एहिमे अहाँके गोल चौखूट लम्बा पान सब रङ्गके लोक डिजाइन दै छै। एहिमे हम दूटा डिजाइन देलहुँ हेँ। एकटा अरिपन पूब मुँहे बनै छै आओर एकटा अरिपन उत्तर मुँहे बनै छै। ई पाबनि जे छै से तिला संक्रान्ति दिन होइ छै। तिला संक्रान्तिसँ एक दिन पहिने पबनैतिन जे छथिन नव कनिआँ से अहाँके माथासँ नहेती सुनेती। ओहिके बाद नव माथासँ नहेती सुनेती, अरबा अरबाइन खेती दिनमे आ फेर हुनका लेल भारो सेहो अबै छनि, जाहिमे 21 रङ्गके प्रसाद अबै छै नैवेद्यक, जाहिमे काजू, किशमिश, सेब, समतोला, चुलाइ, तिलबा जे होइ छै अनेक रङ्गके नैवेद्यमे सब चीज गौरके अबै छनि। लगजोरी अबै छनि, साड़ी, सूट, चूड़ी, साल, स्वेटर, रजाइ सब चीज ओहिमे अबै छनि। भार चङ्गेरामे चुलाइ, तिलबा सब चीज अबै छनि। आर रातिमे गौर बनै छै। गौर बनऽ कालमे गोसाउनि बरके गीत होइ छै। गौर बनऽ कालमे गौरके गीत बनै छै। जे गौर बनबै छथिन तिनका लोक खोँइछ दै छै। आब तऽ साड़ियोके प्रचलन भऽ गेलैए। एना यथाशक्ति तथा भक्ति खोँइछ देले टा जाइ छै। खोँइछ दऽ कऽ गौर बनायल जाइ छै। गौर बनबऽ कालमे जे गौर जाबैत हरैद आ दूभि पिसाइ छै ताबैत ओ गौर बनबऽ कालमे नहि बजै छथिन। हरैद दूभिके पीस कऽ नव सरबामे राखि कऽ पियर कपड़ासँ झाँपि कऽ भगवती लग धएल जाइ छै आ कनिआँके खोँइछ बान्हि देल जाइ छै, जाहि पाबनिमे पाबनि पुजथिन जाहि साड़ीमे। प्रात भने कनिआँ भरि दिन उपासल रहथिन आ दिनमे हुनका लेल अनून भात बनै छै। 7 रङ्गक तरकारीके भुजिया होइ छै, जाहिमे केराउक साग, मटरके साग, आलू, बैगन, कोबी सब चीज मिला कऽ 7 रङ्गक तरकारी घीमे कऽ भुजाइ छै अनूने। आ आमक पातक से अथी बनै छै, पात बिनल जाइ छै, जाहिपर मे राखि कऽ भात आ भुजिया राखि कऽ ओहिमे 4टा मसाल रहै छै। ओकरा चानीके सिक्कासँ या चैनसँ भाय या दिअर काटै छथिन। ओहिके बाद आधा कनिआँ बाँटि दै छथिन 5टा सोहागिनके, आधा अपने खाइ छथिन। पाबनि पुजलाके बाद रातिमे ओ खेथिन। इएह सब छलै अपन सबके। आर भोरमे आ गौर जे छै से अहाँके बनौआ गौर जे रहै छै से भोरमे अहाँके भसि जाइ छै पाबनिक भोरमे, आ बिहुती गौर जे रहै छै से रहि जाइ छै। पाबनि पूजा कालमे ओ दुनू गौर पूजै छथिन। आ पाबनि पूजा कालमे जतेक क्रॉस क्रॉसके चिन्ह देल जाइ छै ओहि सब परमे अहाँके से बेलपत्र राखि कऽ, सुपारी राखि कऽ, पएर तरमे गेरुली राखि कऽ ओ गौर पूजै छथिन। हुनकर मंत्र होइ छै जीव छी जावथी लगथक थान छी, ई थान ककरा दी, जायके दिन जायके देने की हुए, आँचर झाँपि कऽ बैन दी नमस्ते नमस्ते। ई होइ छै पूरब दिशाके मंत्र। आ उत्तर दिशाके मंत्र होइ छै उत्तरायण छी चित्रायण छी जीव छी जाव छी लक्षक थान छी, ई थान ककरा दी, जायके दी जायके देने की हुए, आँचर झाँपि कऽ बैन दी नमस्ते नमस्ते। इएह विधि विधान छै। एहिमे जो किछु त्रुटि रहि गेल हुए जे हमरा नहि याद हुए तऽ अपने सब माफ करब। एना हर गाँवके हर रङ्गके विधि विधान होइ छै। हमरा सबके तरफसँ इएह होइ छै जे पाबनिसँ एक दिन पहिने नहा सुनाइ नहा खाय होइ छै, रातिमे गौर बनै छै, प्रात भने पाबनि पुजलक, अनून भात भुजिया उसरगाइ छै, बटाइ छै 5टा अइहबके गीतनाद होइ छै, जाहिमे पाबनिक गीत होइ छै। पाबनिक एकटा पंचमी मधुश्रावणीके पाबनिके अलग गीत होइ छै, साँझक पाबनिक अलग गीत होइ छै। ओहो हम धीरे धीरे एहिमे देब। आर जे अबै छथिन गीत गाइन सब ओकरा सबके तेल सिन्दूर होइ छै, 5टा अइहबके तेल सिन्दूर होइ छै, कनिआँके तेल सिन्दूर होइ छै। इएह सब अपन सबहक विधान छै। एहिमे किछु त्रुटि रहि गेल हुए तऽ क्षमा करब। नमस्कार। हमर वीडियोके अहाँ सब पसन्द आबय तऽ लाइक, हमर वीडियो यदि अहाँ सबके पसन्द आबय तऽ लाइक, शेयर आ सब्सक्राइब जरूर करब हमरा चैनलके। नमस्कार। एहिमे हम अहाँके सब विधि विधान बतायब भरि सालक पाबनि तिहार जतेक अपना सबमे मिथिलामे होइए। एहि दुआरे जे किछु लोक जे बाहर रहै छथिन से नहि बुझै छथिन, आ जिनका साउस माय नहि छनि ओहो नहि बुझै छथिन। आब लोक ककरो केओ बताबहो नहि चाहै छै, तेँ हम ई चैनल बनेलहुँ हँ। एहि चैनलके माध्यमसँ हम हर पाबनिमे ओकर अरिपन विधि विधान सबटा बतायब। तऽ अहाँ सबसँ आशा करै छी जे अहाँ सब हमरा चैनलके जरूर सब्सक्राइब करब, हमरा सपोर्ट करब। धन्यवाद। प्रणाम सब बहिन सबके।